झाँपि दै छै एकरा। हम उघारि कऽ दै छियै जे कोबी फ्रेश रहतै, एहि बुढ़िया आबि आबि कऽ झाँपि झाँपि दै छै सबके। तहिने केना छै देखी तऽ। ई ठीके छै, ये काटि लै छै। हे गै, हे हे हे, देखी गै, देखी गै, कथी ला कोबी काटै छी? देखै छी ने, हम झाँपने छियै, ताहि दुआरे कोबी के सबटा पत्ता दऽ दऽ झाँपने छियै, देखै छी। माँ ये इहे टा सबटा खेथिन, हमर उघारि माँ नहि देली। खेतै आँय? उघारि देली सब टबाका गे, हरा शंखनी। ये हरा झाँपि शंखनी। कऽ हम राखने छियै। कएटा काटली गे? नहि काटली, एके गो काटने छियै। नहि काटी, आब नहि काटी, ला एना ला। माँ ये दुई गो काटा दौ त ना, कम से कम 2 किलो। लैलामे खला ढुकल छौ, बजर खसल छौ, नैहरामे कोबी नहि रोपना छौ माय बाप। जहाँ छी कि सब अपने पेट में ठुसते। अपना पेट में कोला छै, सब बाड़ी के उपजा अपने खेते। नहि तोरा माय बाप लग केना एगो छौ आरो बाड़ी? काटि लै छी। हे देखी, हे देखी, हे गे, ला हँसुआ ला, हँस, ई सबटा काटि लेतै। चल बाड़ी से निकल, निकल बाड़ी से। हम चोरा के बुढ़िया के पठा देबै, देखै ने हमर राति के चोरा कतऽ के जेतै। पठा देबै, हँसुए लऽ कऽ भूरे राति कए के देबै। कतऽ जेथिन? राति के तऽ सुतल रहतै ने, तऽ हम चोरा के पठा देबै। हम बेटी लए राखने छियै गौ, जे हमरा बेटीके बियाह हैत, कमसँ कम तरकारीमे जे पैसा बचि जायत, हमरा तरकारी नहि कीनऽ पड़त। आ ई एलै मार मार कऽ काटि, देखने ने छै, नैहरा कऽ पठेतै। नैहरामे झोली उड़ल छै, बजर खसल छै। ई कुटुमके फोन छी। हेलो। हँ। जी। के बोलै छियै? जी, नयामे जे कुटमैती जोड़ रहल छियै। ए समझी यौ। हाँ। कुटुम। नमस्कार, नमस्कार। नमस्कार, नमस्कार, कहू समाचार। समाचार ई कहब जे बातचीत तऽ सब भइए गेल छै। हँ हँ। रहलै कि जे जे पैसाके बात व्यवस्था भेल छलै ने। भेल छलै। हँ, तऽ ओ जखन जल्दिए हम बिहान अबै छी लैके लेल पैसा, दू आदमीसँ। ओते हतार नहि करू ने, हम पैसेके जोगारमे छियै समझी। रुकैवलामे से नहि छी, किए तऽ हमरो घरमे परिवार सब छै, सब तरहके बात व्यवस्था मिलबे जुलबे पड़तै आओर गहना जेवर गढ़बे पड़तै आओर अन्य सामान छै, बहुत काम करऽके छै। जल्दिएमे अहाँ हमरा ई बात व्यवस्था कऽ कऽ अहाँ खबर दिअ, हम बिहान आबै छी लैके लेल। देखियौ कुटुम, अहीँ रहबै समधी आ कुटुम हमही रहबै। आ एते हतार अहाँ जे करै छियै, काल्हि छोड़ि दियौ, परसू यऽ कुटुम। हे, ओते हमरा तंग नहि करू कि हमहूँ वएह उपायमे छी, अखनी ओही टेंशनमे छी। नहि, हम बुझै छी अहाँके जे वएह उपायमे छियै, बुझल ने, लेकिन दालि भातके लटपट होइ छै, भातके लटपट नहि होइ छै। लटपट नहि हेतै समधी, हमरो बेटी छै तऽ हमहूँ निश्चित भए कऽ सुतल नहि छियै, हमहूँ ओही जोगारमे छियै। अच्छा, हम मंगलमुखी सदा सुखी, बुझलहुँ ने? मंगल दिन हम चलि आबि छियै सबेर सबेर। साफ शब्दमे सुनि लिअ, पैसा जब पेमेंट भऽ जायत तऽ हमर बारात हमर बेटाके सबके सब अपना दुरा पर जायब, अहाँके बारात जायत अहाँके दुरा पर। यदि नहि तऽ ई कुम्हरौन विवाह, ई पान, ई सब कोनो बात नहि बुझत तऽ नहि जायत बारात हमर दुरा पर, अहाँके दुरा पर। बेटी बियाह छियै, कनि सोंगरैमे समटैमे लेट लगै छै। हैं, बाते तऽ नहि भए जेतै? कथी दालि भातके कर छै जे धए दे, खा कऽ सानि कऽ खा ले। 10-12 लाख टका एखनी। हँ, पड़तै, ओतेक पड़त, अहाँ जे करू, लेकिन जे हमर गिन गिनो बात विचार भेल यऽ, जतेक बात तै तमाना भऽ गेल यऽ, ओतेक चाहबे करी। बेटीके बियाह करी तऽ बिना पैसे ओरियेलासँ ओहिना भी बेटीके विवाह भऽ जाइ छै? हमरो आरके बेटीके विवाह केने छलियै ने, पहिले इंतजाम कऽ कऽ हर भी बात व्यवस्था कऽ कऽ तकर बादमे बेटीके बियाह केलियै। ताहिके लेल अहाँ अपना एकदमसँ ना फिक्र नहि, जल्दिएमे व्यवस्था भऽ सकै तऽ भऽ सकै, लेकिन अब अहाँ हमरा ई हाथ धोइ लेब हमरासँ, हम कुटमैती अहाँ लगमे नहि करब।